ये चुनालाल बाबा छी ये ये चुनालाल बाबा बुझा यौ अहाँ के कहै छी नहि सुनै छियै अहाँ भौजी आहा, कहू ने की कहब देने जे छेली से भूलि गेलियै आ कहाँ भूललियै हन आयो बौआ। जनैते हैत तनैते दऽ देब केहन गिरगिरा के गेल रहियै हमरा लग लैला कि भौजी हमरा जे छै काम छूटि गेल यऽ घरमे दिक्कत होइए राशन पानी नहि यऽ खाय लए हम मरि रहली हन आ से हम तरस खा कऽ आ हम अपना बरसँ छुपा कऽ अहाँके पाइ देली आँय आ इएह करै छियै यौ लोक कर्जा जाइ छै 10 दिन ला दै छै महीना दिन ला दै छै आँय आ अगर जे मानि लिअ हमरा जे बरके पता चलतै तऽ की होतै बताउ। भौजी अखन पाइ हाथ पर नहि है तें नहि देलहुँ ते बुझलियै कि नहि जनैते पाइ हाथ पर आयत तऽ हम दऽ देब हम नहि हम पछबे वाली छी हम गाँव से भागल जाइ छी पाइ हाथ पर नहीं है नहि यो पाइ अगर हाथ पर नहीं है तऽ कनिया जे चलैया झाड़ के गर्दा उड़बैत जे लोग या कि बाप रे कते राजा महाराजा के कनिया छियै ये झुमका ये लिपस्टिक दामी दामी लगा के जे चलैया आयो हम छी नौकरी वाली के बहू से साधारण रहै छी हमरा तऽ जुड़बे नहि करैया जहन पैसा नहीं है अहाँके तऽ कतऽ से एहन झाड़ि के चलैया यो की कहू भौजी की बताबू अपना घर के खिस्सा हम केकरा कहियो घर के खिस्सा कहे नहि कन घरक खिस्सा पर घर हिस्सा से वाला पैर भऽ जायत आँय। ताहि दुआरे घट्टी कुघट्टी हम अपना घरके नहि ककरो लग बतबै छी उएह तऽ कनिया हमर बर्बाद हमरा कऽ देलक की कहै छी अहाँ तऽ झूठ नहि बाजब दरमाहा उठेलियै लेकिन हमर कनिया लऽ हाथ से चट्टे लऽ लेलकै आ चलि गेलै बाजार बुझियौ शॉपिंग करै लए बुझियो यो तऽ इहो लापरवाही अहाँके ने मोन बढ़ौल भेलै नहि तऽ एना थोड़े छै कि मर्दबा से पैसा लऽ लेतै मौगी आ चलि जेतै मार्केट करै लए आँय उ तऽ अहाँ कहलियै हो तहने ने बताउ पैसा अहाँके दरमाहा मिलत आ कर्जा वाला के जे छै अहाँ कानो कान खबर नहि होय देलियै लेकिन बहू के देलियै कि जो ऐस मौज कर ग बाबूजी कहलहुँ हम दऽ देब ने अहाँके पाइ अब की करबै ओकरा हम बात सबटा कहलियै लेकिन हमरा बुझाइ आब सुधरि जेतै भौजी आब देखू बौआ अगिला महीना आब जनैते पाइ हम मिलतै जे हम दऽ छै जहिना सोहरदे मन से देली देब। अहाँ तहिना हमरा दऽ दिअ आ नहि तऽ अगर जे हमरा पैसा एहि महीना में नहीं देबै तऽ सोच लिअ हम अगर घर आबि गेलू तऽ पता यऽ ने कि हम की दशा करब अहाँके ताहि चलते कहै छी तऽ जही मन से देली ओही मन से हमरा पैसा दऽ देब हम चलै छी आ हमरा दोबारा कहे के मौका नहीं देब एहन कोनो बात नहीं नहीं मिलत मौका अरे दऽ देब दऽ देब दऽ देब चोद के साला के नहीं तऽ हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया कर्जा बड़ खराब साला के कर्जा बड़ खराब कतौ चैन से जिए नहीं दैया घर पर रहै छी तब महाजन वाला पहुँच जाइया बथानी पर आबै छी तब बथानी तक पहुँच जाइया आब तऽ रस्तो पेरा चलनाइ मुश्किल कऽ देलक हमरा तऽ लेकिन हमर कनिया बुझै नहि है एको रत्ती बुझै नहि अपना मन से करै है कन जे करै है से कहेंगे हैं अपना काम बनता भाड़ में जाए जनता हमरा केकरो से कोनो मतलब नहीं है अपन साई के कमाई धमाई खाइ छी एकदम टांग पसारि के तरुआ रे बघरुआ रे मीट रे मुर्गा रे हम्म हम्म दोस्ती नहीं है हाँ दोस्तीनी गदिया गदिया कहला मछली लेके एलियो मछली हाँ लेकिन अखन तऽ तरुआ बघरुआ हम खा लेली आय अच्छा मछली राति में खा लेबै राति में हाँ रात में खा राति में खा लेबै कत कोन मछली रहु मछली लेब। रोहु मछली छै राति में दुनू प्राणी खा लेबै की खा लेब। के मारी दोस्तीनी तरुआ खाउ तरुआ आइए सब दिन अहाँ के ओतऽ तरुआ बनैया तहिया से हमर घर वाला के दरमाहा छुटले तहिया से मीट रे मुर्गा रे तरुआ रे बघरुआ रे खाइ छी बस पाँच का दिन जाए बड़ नीक साय बनाबै के कमाई धमाल खाइ छी आ पाँच का हमर दिन जाए कोन चिंता फिकर ओते टेंशन जे हम लू तऽ जुआनिये में बूढ़ भऽ जाब झोंसी लटक जेतै मर्दवा ने पूछो ई बात ठीक कहै छी हाँ। लेकिन कनि दोस्तीनी हम्म, कनि अहाँ के कहा जाइत रहैया अरे बुझियौ कोई बात दोस्तीनी नहीं। न छियै कोई बात नहीं कथी कहलहुँ भेलै? दोस्तीनी हाँ। एते जे कर्जा लेले छियै कहिया सधेबै ये उ मर्दवा सोचते हम ना ई कर्जा उर्जा के बारे में अपन मर्दावा सोचते हम नहीं सोचे छी ओते आ अच्छा कर्जा ठीक छै केना ठीक सोचब छै तरुआ खाओ अरे खाना खाय लन देलिया बड़ नीक छै दोस्तीनी खाइत खाइत पेट भरि जाय मुदा मन नहि भरैया हमरा हाँ आ कहलहुँ मुर्गा जे बनबै ने अहाँ हाँ। तऽ हमरा ओतऽ अरे कनि दऽ मुर्गा जाउ के रोस्ट बनेबै रोस्ट भुजले सुखल कनि दऽ जाउ हमरा आ मुर्गा के टांग अरे मुर्गा के टांग जे हम तर तर के बनेबै बाते छोड़ दे बेसन न तरबै मुर्गा के टांग दोस्तनी हाँ। एक बात कहू हम्म अहाँ यहाँ के खाना लाजवाब रहे छै हमरा दुल्हो के पसंद बड़ आयल अरे हमरो दूल्हा के दोस्ती की कर हमरा बड़ नीक हम कहली कि आइए अंडा बनेबै लेकिन आया हम मछली दऽ देलियै हमरा तऽ बड़ नीक अंडा मीट मुर्गा मछली लेकिन आइ तरुआ बना कऽ तरुआ खा लै छियै हाँ, खा लिअ खा लिअ बुझत ना मौगी के करैया हैं आ तो महाजन वाला हमरा गरिया रहल है से एको रत्ती एकरा चिंते नहीं छै कि से के गरियाबैया महाजन वाला खाली करैया दांत फाड़ैया मौगी दांत फाड़ैया गे मौगी जते दांत फाड़े को फाड़ ले फाड़ ले तू जब तक रुपया हो तब तक तू छहर मार जते करे को कऽ ले जाहि दिन घटतौ ना ताहि दिन पता चलतौ आब तऽ हवे इहो रुपया सदिया वाला हो काल्हि से देखै छौ कोन हाल रहै हो गेदाय गेदाय हमर घर वाला कहलकै कि दाल फ्राई आ रोटी बना बढ़िया से कियाकि हमर घर वाला आइ सवेरे सकाल अयथिन ताहि दुआरे सोचली कि सवेरे सकाल खाना पीना बना लेब आ घर वाला के साथ घर में जाके हंसी मजाक करब बहिन के कहैए बहिन हम छियै छोरा पट्टी वाली की बात है जेना बुझाय कि गुलाब के गाछ में से कोई फूल तोड़ लेलकै तेनते मुरझायल छी नहीं वो बात नहीं है तो कौन बात है कहबै तब ना बात ये है ना कि महीना के आखिरी दिन चल रहल है मतलब आ जानते छियै जहिया तक हमर घरवला दरमाहा उठा के देलखिन पैसा रहे तऽ छहर महर केलिए आब खत्म भेलै हे ओ की कहै छी पैसा खत्म भऽ गेलै तें दाय अस्थिर भऽ गेलै ओहि दिन जे अहाँके हम टोकलहुँ तऽ जेना बुझाइ छै कि हवामे उधियाइ छलियै आँय तें लोक कहैए जब तक रुपैआके गर्मी रहैए ने तब तक इंसान के कुछो नहीं सुझाइए ना कहलिन कि हिनका पास एगो काज से आयल छलियै अरे कोन काज से आयल छलियै बाजू ने 5 दिन से हमरा घर में कुछो नहीं है नून तेल मसाला हरद कुछो नहीं खिचड़ी बना बना खाइ छी कहलियै अगर है पैसा तऽ 500 रुपया के काज चला दौथ ना बुझियौ हमरा पास कतऽ पाइ थोड़े छै जे अहाँके हम दू पैसा आँय? हमरो घरवला पाइ कभी कोनो एक्स्ट्रा दऽ के जाइ है जे खर्चा लगै है सएह दऽ के जाइ है बहिन बड मेहरबानी रहिते तऽ हम अहाँके पाइ से लात करती रह बड मेहरबानी एगो बात अहाँके कहै छी इंसान के उतने पैर पसारे के चाही जितना टा के चादर हो नहीं तऽ पैर उघार भऽ जाइ छै आँय जब पाइ रहै छलक तब आलर पालर झालर मालर लाबे ला जाइ छलियै अखन जब पाइ खतम भऽ गेल तऽ जेना बुझाइ छै कि जेना कोइ मारि पीट के घर से भगा देले हो तेहन मुँह कान भऽ गेलक हँ सोचै छलियै कि हमरा नहि तऽ कोइ हेबे नहि है एगो हम्मी छी चौरा पट्टी बानी बाकी इंसान तऽ सब बेकार छै ताहि दुआरे अहाँके हम एगो बात समझा दै छी कभी भी इंसान के कोई चीज के घमंड नहीं करे के चाही रावण के घमंड टूट गेलै अहाँ तऽ इंसान छी पैसा नहीं टूट गेल घमंड और ज्ञान मुरझा गेलो पैसा नहीं देथिन पैसा अहाँ के तऽ फूटल कौड़ी नहीं देब दूर जाओ जे इंसान हमरा से घमंडी पनी करत हमरा देखत तऽ इतरा के चलत ओ आदमी के हम मदद करब आँय भागै छ कि नहि बारन से हम झाँकि के भगा आबै हमरा लग पाइ कौड़ी माने नहीं छलै देखे तो सुना किया देलखिन अहाँ के ज्ञान देवे खातिर नहीं हमरा ज्ञान तऽ अहाँ एहन बाते नहि बजतियै ताहि दुआरे सुना ज्ञान देला बहुते लोक जाओ ना जे अहाँ के ज्ञान बांटत तकरे लग जाओ जे नोट के गद्दी दे तकरे लग जाओ ना हमरा सही बात हमर दोस्तिनी तू कहिया क्या जेते जाइ छी दोस्तिनी के पास आ ओकरे से पैसा कुछ मांग लेबै पैसा हाँ आइ पैसा खत्म भऽ गेलै तऽ बम्मापुर वाली के खोजे है आ जहिया पाइ छलै तहिया तऽ हमरा पुछबो नहि करै छलै अपनी राजा जी को पलंग पे सुताऊंगी तकिया लगा के मैं सुताऊंगी दोस्तिनी की है दोस्तिनी कहली किया मुरझायल छियै नहीं बस ओनाहिते कहै नहीं है दिन गिनाबे 3 सेहा दिन है हमर आबि गेल हन अहाँ तऽ जानते छियै कि महीना के आखिरी दिन चलि रहल है जहिया हमर सिया के दरमाहा मिलै है या 10,000 रुपया हमरा हाथ में जे रहै है हम जमीन पर पैर नहि दै छी उड़ल फिरै छी छहर भर छहर भर केने रहै छी ई बात तऽ सच केकरो कहै छी गुदानबे नहि करै छियै लेकिन की कहै छी अभी कुछ दिन से घर के हालत बड खराब यऽ नहि नून तेल मसाला कुछो नहि खिचड़ी बना बना टबका टबका खाइ छी कहली की की अगर 2,000 रुपया जे दीती तऽ 4-5 दिन केनाहितो कऽ कटि जेतै आइ हम मुर्गा लाबि कऽ खा लीती दूर जाओ हमरा मटकोर में जाय के से साड़ी सैतै छी दोस्तिनी केहन बात करै छी अहाँ हमरा से बढ़ि कऽ मटकोर आँय कनि दऽ दी जे 2000 रुपैआ तऽ बड्ड नीक होइतै, कियाकि हम मुर्गा खाली तऽ जी लागल है, मुर्गा खेने बिना जी लागल है। पहिले सब दिन खाइते खाइते जी दोस्ती। छिलायल रहै छल। आँय कहलहुँ हमरा घरवला से बगैर पूछल हम नहि पैसा कौड़ी दिक्कत ककरो दै छियै। अहाँ दोस्तिनी केहन बात करै छियै? सच जहिया कहै जे छी। दालि भात तरकारी तरुआ मुर्गा मछली सब खाइ छियै, लै छियै हमरा सँ, तहिया से से कहाँ पूछऽ जाइ ओ छियै? तऽ हमर शेयर छूट देले छल। अच्छा, आ पैसा करू दिना में कहलकै पूछ के दै के? पूछ के दैला। हाँ। नहीं दै के तऽ खोल के कहू ना, किया से के बहाना लगाबै छियै? अरे से तऽ अहाँ के गैसन के सूद यऽ छी तऽ अपने छी, ओहन दै के मन यऽ तऽ दू, नहीं तऽ नहीं दू। देबै कि नहीं? नहीं देब, हम जाइ छी मटकोर में। नहीं देब? हे हे दिन कर दीनानाथ, हे रथ का नाथ, जे हमर है मुर्गा खेल के तरुआ खेल के तकरा मुंह में किया नहीं हड्डी अटक गेलै कंठ में? हमर मछली जे खेलकै तकरा कंठ में कठरुआ गो रोग भऽ गेलै। आ भोग होतै, आ भोग, आ भोग होतै, तू आ भोग होतै। कहियो भोग। पछतै नहीं, नहीं पछतै एकरा, नहीं पछतै। आब हमरा हम दोस्ती तोड़ै छी आइ के बाद। बहुत तोड़ै छी, गैस बनि जाय, पेट झोरी पकड़ ले, हमर मछली के कांटा गड़ जाय हल्लक में। तोरा ने हड्डी अटक जा कंठ में, पेट से फूलल पेट में और चल जाओ। हां, गदैया जाके घुरे गदैया। लग अटक जा तोरा, हड्डी हड्डी अटक जा। धोछी अहाँ के हमरा धोछी कहाँ के? आइ हमरा से लऽ लऽ के खा लैया, आ जब दै के बारी आबै तऽ सिया से पूछ के दे, सिया से। हाँ, तऽ सिया बड़ से सिया वाली है। पूछ के दे। हमरा सिया नहि है, हमरा सिया नहि। रहता छम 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 करबै। करबै नहि, फेर ओ दिन एतै, फेर नचबै, नहि आयत, फेर नहि नाच आयत। करबै, फेर मुर्गा बनतै, फेर तरुआ बनतै। नहि आयत, नहि लेकिन आयत। आब भोग कऽ देबो, आब भोग, भोग आब कऽ भोग, देबो, आब भोग। भोग कऽ देबो। हे मछली कऽ देबो, कऽ देबो, भोग। तोरा पर भोग मछली मीट में कऽ देबो। तोरा कऽ देबो, तोरा कऽ देबो माछ में भोग, तोरा घर में भोग, तोरा सेना में भोग, तोरा खाता में भोग, भोग। तोरा खूब खाता में भोग छीन छीन। भौजी, भौजी, सरपंच बाबू के कहियो ना हमरा कनी खोल देते, बांध देलखुन सरपंच बाबू, कहियो ना आ खोल देते हमरा। यौ बौआ, अहाँ जे जेकर लेबै आ ओकर जे टाइम पर नहि सधेबै तऽ ओ आदमी की करतै? आँय, अहाँ जे अगर मान लिअ पैसा कमाइ छलियै आ अहाँ जे छै ओहिमे हजारो रुपैआ तऽ फेकने जैतियै, तऽ एना तऽ नहि बनतै। आँय, हारि कऽ ने सरपंच बाबू ई केलखिन हँ। सरवा के हम कहलिए रौ कनिको कनिको हमर पैसा दऽ दे, नहि देलकै, दै के नाम नहि लै छै। 2 साल भऽ गेलै, 30,000 रुपैआ एखन तक नहि देलक। बुझियौ, अरे जतबे कमाइ छली ओही में से जे थोड़बो थोड़बो के देन जैतियै तऽ आइ तऽ ई दिन अहाँके देखे नहि भौजी, की कहू आपके, की कहू? अरे जते दिन कमेलिए ओते दिन तऽ हमे कनिया हाथ के देलिए, आ जखन से कनिया हाथ में जाइ छलै तखन से बुझियौ आइ मार्केट में जा जाके ऐसन फैशन कऽ कऽ के मुर्गा रे मसलम रे तरुआ रे भुजरुआ रे खा खा के सधा देलकै पूरा रुपैआ। ओ तऽ मतलब कर्जा वाला के कर्जा सधल पार नहि लगै छलै, लेकिन सुनि लेथिन हिनकर कनिया जे छै मुर्गा रे मछली रे माछ खाइ छलै। हमर घर लगे किया बाने सब? ऐ, खबरदार, खबरदार। तोरा कारण बड़ होयो। पैसा दै छी। सबटा तोरा कारण। घर वाला जे छै कर्जा जे लेने छै आ कर्जा जे अहाँ टाइम पर नहि सधेबै तऽ आदमी जे छै थेत्थर भऽ कऽ हम सब जे छै सरपंच बाबू एलखिन हँ। आब अहाँके जे छै शरम लागै कि हमर घर वाला के किया बान्हि देलक? अरे एतबे शरम रही तऽ अहाँ जे छै सधा दितियै थोड़बो थोड़बो दऽ कऽ। गे मौगी, सब तोरा कारण होयो। अब नीक लागे हो ना से घर वाला के बांध देलको त? सही कहै छी यौ, सबटा हमरे कारण भऽ रहल है। जहिया हमर नीक दिन छल नीक, जहिया मुर्गा मसलम खाइ छल, तहिया सबसे हमरा ऐसा पैसा चलै छल, लेकिन आइ जाकऽ हमर दिन खराब भेल तऽ सबके सब मुंह फेर लेला हमरा से। यहाँ तक कि मदद करे से दोस्ती नहीं हमर इनकार कर देला। अब बुझी, अब तू अब बुझी। अरे एके दिन ताही के चलते न कहै छै यौ कि आदमी के जतबे रहे ओतबे में निमाही, आ ओतबे में एगो रुपया अगर कमाइ छी तऽ 8 आना खर्चा करू आ 8 आना जे छै आगे दिन ला बचा के रखू, ताकि उ जे छै काल्हि होके अहाँके काम आयत। आ नहि अहाँके आइया तऽ मांस रे मुर्गा रे मीट रे छहर महर कऽ लेली, आ एक दिन जे छै अहाँके नीमको रोटी पर आफत पड़त। केतनो एकरा कान पकड़ै छी अभी। कान पकड़ला से काज नहीं चलत। पैसा लगा, पैसा, पैसा, पैसा ला। बहुते बर्दाश्त के लियो, बहुते। एगो आखिरी मौका दऽ दे तो, आखिरी मौका मांगे छियै। आब हम नून रोटी खा के घर में रह ले, लेकिन सबसे पहले अपना माथा पर से कर्जा के बोझ उतारब। नहीं करबै छाओ। 2000 के हम कर्जा वाला के देने रहितौ तऽ एते गाल हमर सैद गेल रहिते कर्जा, आ से तू नहि रे बचा के देखियौ राखै। कनिया, कर्जा जे छै बहुत खराब होइ छै। कर्जा एहन चीज छै जे दिमाग जे छै दीवार के चाटि जाइ छै, से चीज छै कर्जा। ताहि चलते जे छै आदमी कर्जा ली तऽ कोइ बड़ बीमारी छै ताहिमे लिअ, ताकि अहाँके मानि लिअ ओ काम एतै। आ अहाँ जे छै शौक से उठा लेली आ उठा कऽ आ अहाँ ओकर छहर मोहर बेफाजुल के खर्चा कऽ रहल हन आ अखन जे छै अहाँके से बनक पड़ल यऽ तखन जे छै अहाँके बुद्धि नहि खुलल जहिया अहाँ शौक सिंगार में मुर्गा रे माछ रे खाइ छलियै दूसरा के खिबै छलियै उहा के अहाँके सधा देत। तहिया जते दिमाग रही तऽ आइ हमरा घरवला पर तऽ कर्ज नहीं रहे तहिया हम ना समझ छली, नहीं बुझ पली, लेकिन आब समझ गेलियै। आब अहाँ के हम भौजी- खर्चा करबै, आब कर्जा अहाँ- पहिले सधायब हम। सरपंच बाबू कहै छियनि कि छोड़ि देथिन और एगो मौका एकरा सबके और देथिन। अगर ई मौका दै छियै, बस आखिरी मौका। हाँ, ई मौका दै छियै, अगर ई मौका ई सब अगर गवा देलकै तऽ अगला बेर जे छै एकरा सबके माफ नहि करब अपना सब। अही के बात पर हम आब छोड़ि रहल छियै, नहीं तो हम छोड़तियै नहीं। ओकरा कहि दियौ कि 15 दिन के भीतर हमर पैसा पहुंचा देते, नहीं तो बहुत बर्दाश्त के लिए जाइ छी हम। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन कर्जा जे छै सधा दिए टाइम से, वएह में भलाई अहाँ सब। अब देखली, अब तोहर मन खुश भेल तो हम बुझाइ छियै, कियाकि तोरा सए के बान्हि देलको ना। एते दिन समझाबै छलियै तऽ तू समझै नहि छलै हमर गप। आइ आइ गे हर महीना तोरा 10,000 के रुपैआ दै छलियै, ओहिमे से मानि ले हम 5,000 रुपैआ खा पी जेबै तैयो हमरा लग 5,000 रुपैआ बचतै। आ 5,000 मे 2-2 हजार के कर्जा वाला के दैत रहबै तैयो हमर कर्जा झड़ि गेल रहितै। लेकिन तू बात मोजर केला नहि। पता नहीं हमर दिमाग कहाँ चल गेल रहे घास चरेला हम, लेकिन समझ में आबि गेल। आब नहीं हम कुछो कहब अहाँके, अहाँ जहिना कहब जे पैसा देब हम घर चला लेब। आब कहियो कुछो नहीं कहब। ठीक छै। सबसे ऐसे पहिले यार कर्जा सधाउ। ऐसे एहन गलती नहीं करिए। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, जेहन गलती हमर कनिया केलकै ओहन गलती अहाँ सब कखनो नहीं करब। अरे जतबे कमाइ छी ओतबे में निहमू, आ सबसे पहिले माथा पर कर्जा हैत तऽ कर्जा के पहिले झाड़ि लू, तकर बाद कोनो शौख मनोरथ पूरा करू। ई नहि कर्जा माथा पर हेबे है आ तकर बाद यहाँ छाहर माहुर करबै तऽ ओ जचत नहि, एको रत्ती नहि जचत। ताहि दुआरे एहन गलती नहि करब अहाँ सब, जेहन गलती हमर कनिया केलक।